अरे लाई वाली हूँ मैं, लाई बेचती हूँ, लाई वाली हूँ मैं, लाई बेचती हूँ, तिला संक्रांति में मैं बाय बाय करती हूँ, लाई वाली हूँ मैं, लाई बेचती हूँ। ये लाई लेबै ये, ये घरबारी सब ये ये अपने हाथ से बनेने छियै ये, गुड़ में मुरही डालि कऽ। हाँ, के बनेतै? बड मेहनत आँय? मेहनत है। हाँ, उतारू उतारू। उतारू ने ये, बाप रे बाप, कतऽ कतऽ ने घुमलियै, पुरखपट्टी जीवर, ओहिके बाद बाँकीपुर, फेकला, सकरी, बरुआरा, जोगियारा, बुझलहुँ कि नहि? हाँ। नहि आबै बनबे तऽ अहाँ अपने बनेलियै हन ये? अरे हमर घर वाली जे है बेचारी छोलनी लऽ कऽ गुड़ के जे अथी केलकै हन ढीला, बुझलियै, आ ओहिमे हम केलियै हन मुरही दऽ कऽ लीला, तब जाकऽ बनलै हन लाइ। घर वाली? हाँ। आयो, यानी घर वाली घर पर, अहाँ घर वाला घर वाली बनि के एलियै हन। बे देखियौ रे, नर नारी के मिलले से न धिया पुता होइ है, तहिना भेलै ई घरक काज। ये बड़की जखन दुनू प्राणी मिल कऽ नहि करबै तऽ फेर घर के काम आगाँ केना बढ़तै? केना दै छियै? कै रुपये? 120 रुपैआ दऽ देब बड अहाँके। महंगा दै छियै तब। आय? बड महंगा कहै छियै। हे, तऽ चलू 20 रुपैआ छोड़ि दै छियै, 100 रुपैआ किलो जे है। भाइ, 50 रुपैआ के आधा किलो आ 25 रुपैआ के एक पौआ, 100 रुपैआ के एक 50 किलो। रुपये दै है। काल्हि हम बाजार गेल रहियै तऽ 50 50 रुपये दै रुपये है। किलो दियौ ने बिकाय, 50 रुपैआ के बड़ महंगा कहै तऽ छियै। दू आदमी लऽ लेब हम। ओ अहाँके तऽ भाव मालूमे है ये। हाँ। आय? तऽ दियौ ने, दुनू गोरा हम लऽ लै छी, आधा आधा दुनू दियादनी लऽ लेब। हाँ। नहि नहि, हम ओते 100 रुपैआ से कम में नहि देब। 100 रुपैआ? हाँ हाँ, कियाकि ओते के खरीद नहि ने है, मेहनतो है एहिमे, जरना काठी से खर्चा भेलै हन। हाँ, तऽ से गुड़ से महगा लेलियै हन खरीद कऽ। जानते छियै आइ काल्हि के युग में कते पेट्रोल डीजल आ जे मोबिल महगा है। ये तऽ घरवाली बनबै है, अहाँ बेचै छियै ने? हाँ हाँ हाँ। हाँ, बढ़िआँ बनबै आबै है घरवाली? देखै नहि छै कते हम सिंघार पेटर कऽ कऽ छियै पूरा फिटिंग आँय? हाँ, तब ना जे है बाप रे। गाहक झुकै है देख कऽ, ओहिना नहि सादा बिक जाइ है। हाँ। हाँ। है, बड़ सुन्दर लगै छै, लेकिन अहाँ लगबे नहि करै छियै कि जे अहाँ घरवाला छियै, अहाँ तऽ घरवाली तब लागै। ना बहू हमरा तरहत्थी पर धेने है ये, आँय, अम्मा नहि हमरा से से कहै है। आयो तऽ कहियो ने ठीक भाव लेबै। ओ आ ये इंगन किरवा यहाँ के है। हाँ। बुझियौ। देखै छियै बुआ, लाई लेबही? हाँ, देखै। छाड़ा के मुंह बुझाय हनुमान हमरे नहीं दिए। है भा। आय अच्छा एहन केना बात तऽ नहि कहियो, नहि तऽ एकर पापा खिसिया। आ ये चर्चे न होबे, ये कोनो अधला बात हाँ, से कहै तऽ छी। अच्छा की हो गेलै, मजाक। मजाक में कहली। हाँ, तऽ अहाँ ई ड्रेस सब किया पहिर के एलियै हँ? बे देखियौ, हाँ। जे घर में लाबै छै खरीद कऽ तऽ बउआ करै है मेकअप आ हमहूँ करै छियै। हे, आ कते जे छौड़ा सब पीछे पड़ि जायत तऽ तऽ की कहतै करबै की? अकेला मे? आइ रे बाप, सिनवार में जे गेलियै हाँ। तऽ दूगो छड़ा सीटी मारि देलकै। बड बदमाश। बुझलियै? हाँ, तें ने। हवलदार साहब के कहि कऽ तुरंत धरवा देलियै। आँय? फेकला ओपी में बंद है उ छड़ा। हाँ, छौड़ी समझ कऽ ना। हाँ। एहिमे तऽ कते होट उट सब रंग के एलखिन हन, बाप रे। आ ये हमर शौक है तऽ हम कुछो करबै। लेब कि नहि लेब से कहू। कहै छी रेट सही से नहि, लगैयो, लेब। 100 रुपैआ से कम में नहि देब। जाउ, नहि लेब। हमरा जे दिअ, तिला संक्रांति के समय है। अच्छा से तऽ हम खरीद कऽ लऽ खरीद आयब के तऽ चलि बना आयब, लेब। बना। ठीक भाव कहबे नहि कर। अहाँ जाउ जाउ, अहाँके बाजारे नीक हैत तऽ कऽ लेब, जाउ। जाउ, नहि लेब, जाउ। कहै छ लेब, जाउ। लाई वाली हूँ मैं, लाई बेचती हूँ, तिला सकाराती में मैं बाय बाय करती हूँ, लाई वाली हूँ मैं, लाई बेचती हूँ, लाई वाली हूँ मैं, लाई बेचती हूँ। ये काका। के? ये लाई लेथिन ये आय? छै। आय? की भाव छै? रे 100 रुपैआ देथिन आ लाई हमरा से लेथिन। नहि नहि, 50 रुपया हम लेबै। 50 रुपैए? हाँ। ए बंगक पोता कहीं के, हमरा तऽ ओते खर्चो नहीं है। ये खर्चा कते पड़लै से नहीं अहाँके पता है? आँय, 50 रुपैआमे लाई खाइ छथुन कऽ, एहिमे दुनू प्राणीके मेहनत है। आ से देखियौ, कहले कि दुनू से अहाँ पर 50 रुपैआमे लाई खाइ छथि कऽ, ओहो मुरही वाला। चल देखै छियै टोलामे लोक सबके लेबेके होतै तऽ लेतै। लाई वाली हूँ मैं, लाई। बेचती हूँ, तिला राती में मैं बाय बाय करती हूँ, लाए वाली हूँ मैं। लाइ वाली, आय। दुनिया नहीं है। लाए लेबै यहाँ सब। हाँ, हम सब लाइ लेबै। उतारू उतारू उतारू। हाँ। आहा, बाप रे बाप।